मालिक मालिक अहाँ कैला चलि एलियै? खबर करती तऽ हमही चलि अयती। फौगनी छै रे, रे फौगनी कतऽ छै रे? मालिक मालिक अहाँ कैला चलि एलियै? खबर करती तऽ हमही चलि अयती। रे फौगनी, खेत चलि आबे, आड़ि बान्हऽ के छै, आड़ि टूटल छै, टल्ला कोदारि लऽ लेहे आ एक दू के सेहो लऽ लेहे। हेतै मालिक, हेतै हेतै। रे फौगनी, हम जाइ छियौ, एक दू आदमी के लऽ कऽ चलि आबे, सकाले चलि आबे की, हम जाइ छियौ। ई छोड़ा के कहने छलियै, ई छोड़ ओ छोड़ो के ने काम पर लगे है, जाइ पे ओकरो पकड़ि लेबै, चलि जेबै। बिहारी भाई, बिहारी भाई। हाँ भैया। कथी करै छियै? कहाँ कोनो काम काज, एहने बैठल रहै छियै। भाई गिरहत आयल छलै के कहै लए, बुझलियै कि ने? चल ने, दुनू भाई रहबै तऽ बड़ी जल्दी काम भऽ जेतै, बुझलियै कि कोन ने? काम है भैया? गिरहत कहने छलै कि आड़ि बान्हि देलक, बुझलियै कि ने? बेसी टाइमो नहि लगतै, बुझलियै? कखनो जेबै तऽ चलो ने। आइए आयल छलै गिरहत, चल ने। तऽ जेबै तऽ चलो। चल ने, हे जल्दिए चलि आबे। हेतै भैया। चल भाई, चल चल। चलो। लेट भऽ जेतौ, चल। मालिक कहने छलै सकाले आबि ले। चलो, जाके रखने छी। रो भाई, यहाँ जे कहने छलहुँ गिरहत, बुझली कि नहि? देखै छी ई भीता है, इएह भीता के अपना आरके बान्हऽ पड़तै। इएह वाला? हाँ। इएह कनि आराम कर ले। हेतै। हो भैया, हमरा घरमे बड़ समस्या है। कए दिनसँ हमर बाल बच्चा बढ़िआँ तऽ खाइ पिए नहि, हमरो मन नहि ठीक रही। की कहियै, आँखिमे नींद नहि होबै। कथी भेलो भाई रो? कुछो नहि हो घरमे, नहि दालि चाउर कुछो नहि हो भैया। हो कए दिनसँ काम नहि लगै छलै। हौ बुड़बक, ओते दिनसँ हमरा अकेले नहि कहै छलियै रो, ओते काम लगै छलै ग, हम तऽ तोरा लऽ जैतियौ। कहाँ भेटबे नहि करै छलै, तू तऽ भोरे निकलि जाइ छलै जेना। आब काम के देख बौआ, अपना एहन गरीबीमे पैदा लेने छी ने, काम नहि करबही तऽ खेबही कथी? ताहि दुआरे दिनके दिन रातिके राति काम करऽ पड़ै कै लए। आब थाकल जाइ छियै तऽ कनि मनि पी लै छियै, सुति रहै छियै, आ नहि पियौ तऽ थकान नहि मरै है। ताहि दुआरे आब की करबही, समस्या है तऽ समस्या झेलऽ पड़तै। अब दिन अपना आरके लगल है बौआ, बुझलियै कि नहि? ई दिन काटै लए बड़ी समस्या है। हो भैया, तू और तऽ लगवा हरवा छ, तू और के काम मिले हो, हमर सबके लगवा हरवा केकरो नहि छी, तऽ हमरा काम कतऽ मिलतै? भाय तू टेंशन नहि ले, बुझली कि नहि? एहन दुख समस्या एबे करे। अपना आरके गरीबी जीवन है, केनाहितो के गुजारा चले जेतै, बिहन पोतन है पहिले लेबै। अब हमरा कहि देले ने, कोनो काम लगतै तऽ हम तोरा ओहि हिसाबसँ जानकारी देबो आ तोरा हम लऽ जेबो, बुझली कि ने? भाय टेंशन नहि ले, जे समस्या है ऊपरवला समस्या समाधान करि देतै, बुझली कि नहि? आब टाइमो बेसी भऽ गेलौ, चल काटै छियै, बुझली कि नहि? हो भैया, आइ गिरहतसँ बैनो मांगऽ पड़तै। गिरहत के आबै ने, गिरहत एतै ने तऽ बोनि मांगे हेतै। ले चल, हेतै। कतऽ छी फौगनी रौ? बिहारी, बिहारी, देखै छी ने, गिरहत आबै हौ। हाँ भैया, हाँ, आबै हँ। रे फगने काम भऽ गेलै से तो सब बैठल छी रौ। आय भइले काम रौ? हम मालिक, हम जे छलियै बैसल, काम भऽ गेल है मालिक। सब चीज जते छलै ने काटि के बान्हि देने छी मालिक, आब नहि होइके रहल, ताहि दुआरे हम यार यानी कि भऽ गेल छलै तब बैठल छलियै हम दुनू कोइ। भैया कल यासर पाबेर मंगा दिले बोइन, ओ चलि गेलै रुई माते घुरै ले, हमरा अपने जाय पड़तै मांगै ले। मालिक मालिक हमरा आइ बोइन दिअ। बोइन तो नहि भेटतौ, जो काल्हि कामे पर चलि आबे। मालिक आइ जेना नहि तेना हमरा दऽ दियौ बोइन, गोर लगै छी मालिक, मालिक गोर लगै छी। तो हमरा से जबान लड़बे? मालिक मालिक केला मारै छी ओकरा? ए फगुने रौ, हमरा से जबान लड़बै हे रौ? मालिक मालिक ई हमर यानी कि काका के बेटा, अब ओकरा घर में बड़ समस्या है, ताहि दुआरे हम ओकरा लऽ के एलियै। अहाँ केला पीटै छी मालिक? ओकरा समझा बुझा दही, मालिक से जबान नहि लड़बै ले। नहि मालिक, अहाँ से नहि लगेतै जमान, नहि बुझऽ वाला है, ताहि दुआरे बजि देलकै मालिक। आब नहि लगेतै, बुझलियै कि नहि? ओते समझा दही तू ओकरा। हेतै मालिक, हेतै हेतै। यौ बुआ, तू मालिक से केले तू जमान लड़ा ले रही हो? कहाँ जबान लगलियै, बोइन मांगलियै तऽ दही तक कते मारल के गा मालिक, और से जवान लड़बऽ पड़े है। हम छलियै ने तऽ हमरा कहती तऽ हम मानि देतियौ ने। कहाँ जबान लड़लियै, के बेर तऽ मांगबे कर। हम कहली कि एतबा लग जाइ छी, बोइन हमरा दऽ जात, ओ तऽ मारी लगलै। चुप भऽ जा, चुप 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 नहि कन, हम मानि देबै। चल भाइ चल। अहाँ सबके ई वीडियो देखऽमे नीक लागल हैत तऽ मुसहर ऋषि चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करि देबै आ साथ सपोर्ट देबै चैनलके। आ ई आर बनाबि रहल छी आ ओहोसँ बढ़िआँ हम यार वीडियो बनबऽके प्रयास करब। आ मुसहर ऋषि चैनल नहि भूलबै।